ककरा आँख मारने छलियै अहाँ? दर्शक सबसे आग्रह छै कि मतलब देखू बढ़िया छै, अपना मैथिली भाषा के प्रथम बढ़िया फिल्म कह पड़तै। छोट है गाँव के हॉल है, लेकिन अहाँ सब प्यार दुलार आशीर्वाद देबै तऽ मैथिली फिल्म सेहो अगाडि बढ़तै और एहने हॉल सब आरो खुजतै। गाइस मनीषा के छोटका छोटका दीवाना सबके देखियो। नमस्ते नमस्कार प्रणाम साथी सब, जय सियाराम। केहन छी अहाँ सब? आशा करै छी सब गोरा नीक हेबै। तऽ हम ओहि दिन कहने छलियै लास्ट ब्लॉग में कि भटियन के ब्लॉग हम अहाँ सबके समक्ष में जरूर लायब। तो साथी सब प्रस्तुत है सबैला भटियन के ब्लॉग। अहीं के बात पर कि ने देखियो हमरा आइए के दिन में आँख खराब भ आँख में की भ गेलै देखियो गे साथी सब। कोनो बात नहीं, चश्मा लगा ले। चश्मा लेने छी ना? चश्मा लगाइए ना सर। चश्मा लगाइए ना सर। चश्मा लगाइए, लगाइए। एकटा आँख जाय मां ककरा आँख मारने छलियै अहाँ? ककरा ककरा मारने छ त आँख ना हो गेल। प्रणाम सर। हमरा छली मार। खुश रहू। नमस्ते दीदी। नमस्ते। दर्शक के नमस्ते कह परलै। ए नमस्ते साथी सब। हेलो कलकतिया वाली। हाय, केना छी अहाँ सब? कतऽ जा रहल छी? अखन हम सब भटियन जा रहल छी सुशीला टाकीज में। अपने सब जाओ देखी तो दौड़ के आबी फिल्म देखा के लेल। एकदम एकदम। सर अपने कतऽ जा रहल छी? हम अपने सबके दया दृष्टि से जा रहल छी भटियन। आओ सब गोरा फिल्म के शोभा बढ़ाओ और देखू, नीक छै, बहुते नीक लगतै अपने जी। हम तऽ बहुते जय बाजी जाइ छी बाजी देखै छी, हमरा दिल नहीं भरी है। आब ओहि के लेल की कहू, दर्शक सबसे आग्रह छै कि मतलब देखू बढ़िया छै, अपना मैथिली भाषा के प्रथम बढ़िया फिल्म कह पड़तै। ओके साथी सब, तो हम सब पहुँच गेल छी सबैला भटियन और ई है सबैला भटियन के सुशीला टाकीज, जतऽ हमरा सबके मैथिली फिल्म कलकतिया वाली रिलीज भेल है। छोट हॉल है लेकिन उम्मीद बहुते है छोट हॉलसँ, और बहुत सालसँ बंद छलै, 17 सालसँ बंद ई सुशीला टाकीज। आई कलकतिया वाली मैथिली फिल्मसँ फेरसँ सुचारू भेलै और बहुत उमंग के साथ हॉल वाला सेहो बहुत खुश और ओतऽ के दर्शक सब सेहो बहुत खुश है। देख सकै छी सब गोरा गेट ला आबि कऽ एकदम हँसि रहल है, एकदम मनोरंजन कर रहल है देख कऽ। तऽ साथी सब फिल्म चलऽ में अखन किछु टाइम छलै तऽ हमसब जे हॉल वाला छलै दाजू हुनकर घरे आबि कऽ कनिका देर रेस्ट कैलियै, पानि तानि पीली, चाय ताय पीली। ताहिके बाद कनी देर में हमसब जायवला छलियै आ फिल्म सेहो सुचारू होबऽवला छलै। बहुत खुश छलियै हम सब गोरा, बहुत दर्शको सब एकदम इंतजार में छलै कखन फिल्म चलतै। और आगाँ तऽ देखे लेबै अहाँ सब की केना भेलै से। मनसा दीदी हॉल में मोबाइलो सब पढ़वा लेते। मारू राजेश भाई कहीं बैठ जाए है ना? जा राजेश के बाइक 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 रखे देते थे, बाइक लके ओतऽ से पहुंचा दे ओकरा ठीक रहतै। गाइस मनीषा के छोटका छोटका दीवाना सबके देखियो मनीषा के खींच लेने छले सब धिया पुता चारों तरफ से। हम त कनी मोटाल छोटाल छी से हम अड़िग रह जाय छी, मनीषा तो उधियाय लगी गायब कत त पूरा धिया पुता के बीच में गोलियां है। बच्चा के हाथ मिलल किया कि 4-5 टा पकड़ लेल। मनीषा के त हाथे उखाड़ दीती 100 ग्राम के हाथ है। आप सीधा अंदर चलिए, मनीषा के हाथे उखाड़ दी। कथी के तोड़ल गई तो दर्शक फैन सब तोड़ देल के मनीषा के हाथ खींचते खींचते। के है गुरु नाम है भैया हल के सब चीज तो मैनेजर के वो है मालिक भाई धनुष नहीं आवे है ये अनिल है। अनिल नहीं धनुष टीवी वाला। साथी साहब तो फिल्म खत्म भ गेलै। आब हमसब निकलऽ वाला छलियै, ओतऽ बहुत भीड़ो भऽ गेल छलै और रिपोर्टर दादू सब सेहो बहुते आयल छलै और सब रिपोर्टिंग करै छलै। हमरा सबके इंटरव्यू सेहो लेलकै ओतऽ कनिका देर बैस कऽ। ताहिके बाद अहाँ सबके लगैत होतै कि कते छोट हॉल है, एते छोट हॉलमे लगेने छी, तऽ कथी भऽ गेलै साथी सब, छोट हो या बड़का हो मैथिली फिल्म चललै ने ओहे बड़का बात है। हमसब पैसा लए नहि, हमसब ई सोचै छी कि मैथिली फिल्म कमसँ कम अगाड़ी बढ़लै। हाँ, दर्शक सब आबिके एतेक क्रेज बढ़ेलकै, मतलब ई सबसे बड़का बात है। दर्शक सब भगवान भगवान सब बढ़िआँ कहि देलकै तऽ भऽ गेलै। साथी सब हमसब बहुत खुश छी। पैसा कमैली नहि कमैली तऽ इससे कोनो लेना देना नहि, दर्शकके प्यार दर्शकके आशीर्वाद देख सकै छी कते बढ़िआँ लगी, बहुत खुशी साथी सब हमसब। तऽ साथी सब दर्शक सब हमसब चलि आयल छी भटियनसँ, सबैला भटियनमे जे हमरा सबके सुशीला टाकीजमे कलकतिया वाली मैथिली फिल्म लागल छलै। अहाँ सब तऽ देखबे केलियै एते लम्बा ब्लॉग, तऽ ओतऽसँ चलि एली, बहुत खुशी भेली दर्शक सबके प्यार दुलार आशीर्वाद देख कऽ। और आबऽके मन तऽ नहि छलै, लेकिन कथी करू, समस्या है, घरमे बच्चो है, ताहिके बाद दोसरो जगह जाइके है, सब जगहके दर्शक के भी आबऽके, सब जगहके दर्शक सङ्गे भेँट घाट करऽके आशीर्वाद लिअके है, ताहि दुआरे हमसब चलि अयली। और हमसब खाना नहीं खेने चलते कनी एतऽ अयली खाना खाइके लेल, सर भूख लागल यऽ, 4 बजि गेलै, 10 बजे अयली साथी सब, अखन 4 बजि गेलै, खाना नहीं खेने छली। और कहली ओतऽ कनी बेसी भीड़ भऽ गेलै तऽ हमसब ओतऽसँ निकलि गेलियै, बहुत देर रहलियै ओतऽ हमसब, पूरा फिल्म देख कऽ सेकेंड शो कनिका देर रहलियै, ताहिके बाद चलि अयली साथी सब। तऽ ई सुशीला टाकीजमे फिल्म लागल छलै सबैलाके भटियनमे, ठिला भटियन सेहो कहै ओकरा। तऽ छलै छोट हॉल, लेकिन बंद छलै। लेकिन ई कलकतिया वाली मैथिली फिल्म सब फिर से स्टार्ट भेलै। छोट है, गाँव के हॉल है, लेकिन अहाँ सब प्यार दुलार आशीर्वाद देबै तऽ मैथिली फिल्म सेहो अगाडि बढ़तै और एहने हॉल सब आरो खुजतै। छोटे हो लेकिन अपना सबके मैथिली फिल्म लगाबऽके लागि हॉल सेहो खुलतै। और सब कलाकार सबसँ जते मिथिलाके कलाकार छी हम सबसँ विनती करै छी कि अहाँ सब फिल्म बनाउ और एहने सब जगह अपन मिथिलाके मैथिलीके फिल्मके प्रचार प्रसार करू और सब जगह सब गाँवमे जाकऽ प्रसारण करू कि अपना सबके मैथिली फिल्म अगाडि बढ़तै, मिथिलाके कलाकार अगाडि बढ़तै, पूरा मैथिली जगत एकदम खुशी होतै। की सर? हाँ, सर कि सब बनेबे नहीं करबै लोग देखतै कब तक। सब गोरा बनाओ, सब गोरा के मैथिली फिल्म के सपोर्टर बहुत है एतऽ और जगह जगह पर आब एनाहिते मतलब गाँव के छोट हॉल के सपोर्ट करबै तऽ हरेक गाँव में हॉल खुलतै और हरेक हॉल में मैथिली फिल्म लगतै और मैथिली फिल्म एकदम अगाडि रहतै। तऽ आग्रह करै छी कलाकार सबके, मिथिलांचल के मैथिली कलाकार सबके कि सब गोरा फिल्म बनाओ, आग्रह की सर? होतै गाइस, बाय, धन्यवाद, लव you all. आब दोसर जगह कतौ फिल्म फेरसँ एक दू दिन में पता चलतै, अहाँ सबके प्रचार प्रसार भऽ जेतै, कतऽ लागऽ वाला है, अहाँ सबके नजदीकी में होतै तऽ जाके जरूर देखब। जय सियाराम।